अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। कांग्रेस कार्य समिति केर बैसारक बाद खड़गे कहलनि जे कांग्रेसक नेता मनरेगा केर बचाबै केर संकल्प लेलनि अछि। ओ कहलनि जे पार्टी एहि मुद्दा पर जनताक बीच जाकऽ सरकारक फैसलाक विरोध करत। खड़गे कहलनि जे मनरेगा मात्र योजना नहि, बल्कि संवैधानिक रूप सँ गारंटीकृत काज करबाक अधिकार अछि। एकरा कमजोर करब वा समाप्त करब गरीब आ मजदूरक अधिकार पर सीधा हमला थिक। ओ इहो कहलनि जे मनरेगा केर समाप्त करे केर फैसला सँ लोक नाराज छथि आओर एकर परिणाम सरकार के भुगतय पड़त। केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आ IT मंत्री अश्विनी वैष्णव शनि दिन कहलनि जे भारत दुनिया के दोसर सबसँ पैघ मोबाइल निर्माणक केंद्र बनि गेल अछि। संगहि देश में इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन में 6 गुना बढ़ोतरी भेल अछि। वैष्णव सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर बतौलनि जे केंद्र सरकारक प्रोडक्शन लिंक्ड इंसेंटिव जकां योजना के कारणे पिछला 11 साल में इलेक्ट्रॉनिक्स निर्यात में 8 गुना बढ़ोतरी भेल अछि। मिथिलाक्षर साक्षरता अभियानक 12म सम्मान समारोहक पूर्व संध्या पर रांची में एकटा महत्वपूर्ण बैसार भेल। मिथिलाक्षर साक्षरता अभियानक संस्थापक पंडित अजयनाथ झा शास्त्री गुरुजी के अध्यक्षता में भेल बैसार में स्थानीय विद्यापति दलान पर आइ रवि दिन आयोजित होमय जा रहल सम्मान समारोहक कार्य योजना पर व्यापक विचार विमर्श भेल एवं कार्यक्रम सब तय कयल गेल। एहि बैसार में समीर कुमार मिश्र, चांदनी झा, वीणा झा, कृष्ण कुमार झा, प्रेमचंद्र झा, अशोक कुमार लाल, शशिभूषण कंठ, डॉक्टर विनय कर्ण, सुमित सौरभ, कुमार प्रमोद चंद्र, दीपक आनंद मल्लिक आदि अनेक गोटे उपस्थित छलथि। पटना के 10 सर्कुलर स्थित राबड़ी देवी के आवास के लऽ के राजनीति तेज भऽ गेल अछि। जदयू एहि सरकारी आवास के खाली करबा में देरी पर गंभीर सवाल उठेलनि अछि। 10 सर्कुलर स्थित राबड़ी देवी के आवासक संबंध में जदयू एकटा पैघ दावा केलक अछि। पार्टी के आरोप छनि जे परिसर में कतेको तहखाना बनल अछि, जाहि में नकदी, जमीनक कागजात आ गहना नुकायल अछि। बिहार कांग्रेसक नेता चुनाव आयोग के खिलाफ शिकायत करैत पटना हाईकोर्ट में याचिका दर्ज केलनि अछि। एहि पर भाजपा कांग्रेस पार्टी के निशाना बनेलक अछि। बिहार विधानसभा चुनाव परिणामक 45 दिन बाद कांग्रेस पार्टी चुनाव आयोगक खिलाफ शिकायत करैत पटना हाईकोर्ट में याचिका दर्ज केलक अछि। कांग्रेस पार्टी चुनाव रद्द करे केर मांग करैत याचिका दायर केलक अछि, जाहि में कहल गेल अछि जे 10,000 रुपया बांटि कऽ वोट खरीदल गेल अछि। बिहारक रोहतास जिला में शुक्रदिन भेल रोपवे दुर्घटना अब राज्यक राजनीति के गरम क देलक अछि। रोहतास रोपवे दुर्घटना के लऽ के राष्ट्रीय जनता दल नीतीश सरकार पर कड़ा हमला केलक अछि। राजदक कहनाइ छल जे भगवान सत्ता में बैसल भ्रष्ट भूखल भेड़िया सँ सैकड़ों निर्दोष के जान बचा लेलनि। बांग्लादेश में हिंदू अल्पसंख्यक सभक ऊपर भऽ रहल अत्याचारक सबके विरोध में आब आवाज तेज होइत जा रहल अछि। देश विदेशक लोक सब एहि मुद्दा के लऽ के चिंता जता रहल छथि आ शांतिपूर्ण तरीका सब सँ विरोध दर्ज करा रहल छथि। एहि कड़ी में एगो युवक सार्वजनिक स्थान पर हाथ में तख्ती लऽ के अपन विरोध प्रकट कऽ रहल छलाह। हुनक कहब छल जे ई प्रदर्शन अंतर्राष्ट्रीय समुदाय के ध्यान एहि गंभीर विषय दिस खींचबाक प्रयास अछि। मिथिला स्टूडेंट यूनियन के प्रदेश IT प्रभारी किशन कुमार झा मैथिली अकादमी के बंद रहला पर सरकारक उदासीनता के देख अपन आक्रोश व्यक्त करैत कहलनि जे मिथिला के गौरवशाली भाषा, साहित्य आर संस्कृति के संरक्षण आ संवर्धनक लेल वर्ष 1976 में स्थापित मैथिली अकादमी प्रशासनिक उदासीनता आ कर्मचारी सभक भारी कमी केर कारणे बंद भेनाइ के अत्यंत दुर्भाग्यपूर्ण आ चिंताजनक स्थिति बतौलनि। सीमांचल क्षेत्र में धर्म परिवर्तन केर बढ़ैत मामिला के बीच पूर्णिया जिला के बनमनखी सँ एकटा पैघ खबरि सामने आयल अछि। क्रिसमस केर अवसर पर 100 सँ बेसी परिवार ईसाई धर्म के त्याग क पुनः सनातन धर्म में वापस आबि गेल। ई सामूहिक धार्मिक कार्यक्रम विश्व हिंदू परिषद आ बजरंग दलक बैनर तले आयोजित भेल छल। कार्यक्रम में बायसी प्रखंडक बहुतो गामक लोक विधि विधानक अनुसार यज्ञ हवन क सनातन धर्म में दीक्षा लेलक। घर वापसी करे वाला परिवारक आरोप अछि कि ओकरा पहिले पादरी द्वारा तरह तरह के प्रलोभन आ धोखा में राखि क ईसाई धर्म में परिवर्तित कराओल गेल छल। द्वितीय विश्व ध्यान दिवस केर उपलक्ष्य में भारत सरकारक आयुष मंत्रालय, सूर्या फाउंडेशन, अंतर्राष्ट्रीय नेचुरोपैथी ऑर्गेनाइजेशन आ Gujarat natural farming science university Gujarat केर सहयोग सँ Gujarat natural farming science university परिसर गुजरात में प्राकृतिक खेती, प्राकृतिक उपचार, योग, ध्यान आ स्वास्थ्य मेला 2025 पर अंतर्राष्ट्रीय सम्मेलन के आयोजन कयल गेल। एहि अंतर्राष्ट्रीय सम्मेलन में 1000 सँ बेसी प्राकृतिक कृषि वैज्ञानिक, नेचुरोपैथिक चिकित्सक, योग विशेषज्ञ, प्राकृतिक खेती के शोध विद्वान, किसान, विद्यार्थी, अन्य विशिष्ट अतिथि, प्रतिनिधि आ आम नागरिक सब भाग लेलनि। एहि अंतर्राष्ट्रीय सम्मेलनक उद्घाटन गुजरात महाराष्ट्रक माननीय राज्यपाल आचार्य देवव्रत दीप प्रज्वलित क कयलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।